खैनी कनि खा लिए। बाप रे, खैनियो तऽ सठै छै पट पट। तखन काका हौ। हाँ हाँ, आबऽ, कनिटा आबऽ। कनिटा खैनी दिखियो। खैनी? हाँ। बैठ ने, की करबै, अथे बैठ। बैठब? हाँ, बैठब। ए, कनिटा दए ने दए। खैनी हे हो, खैनी तऽ छै कनिए एगो, बुझल? हाँ। आ, हमरा जे छै ने से नहि रहल जाइ छै खैनी बिना। हम खैनी नहि देबऽ। कनिटा दए ने दए, हम चलि जायब। आब हमे की कहिया तोरा, हमे खैनी नहि देबऽ हौ। एतने टा खैनी छै, एक रत्ती हमरा खाय लए नहि रहतै। पैसा कौड़ी हमरा नहि छै, बुझलो? आ बेटाके बियाह करलो तऽ के तिलक कतेक दए अयलो? बाप रे बा, की कहिया, ई तिलक तिलक तऽ देलका, बुझलो? आ ओहिसँ बेसी तऽ बहिन हमरा दुआरि पर सबटा खाय लए मेजबान आबि जाइ छै। हमरा तऽ मोन अक्कत छै हौ। कनियो टा बच्चा के रहतो तऽ कै साल ने खैनी खेतो। की कहबो, हमे ई खैनी छा ने से बड़ी खोंटि खोंटि के खाइ छी। एक महीना हम एक एक पुड़िया के लए ओ सब नहि जाइ तऽ दए दए, कनिटा खैनी दए। छियै। नहि, हमे नहि देबा। बात बाप के रे बुझो बाप। ने। ना हो, हमे नहि देबा। खैनी बड़ा महगा छै। हमरा की करबो, हम बहुत दिन तक खाइ छियै एगो पुड़िया के। सैंट जेतै तऽ हम कतऽ से आनबै? कनिये टा दए ने, कनिये टा। नहि, हमे नहि देबा हौ। कंजर जगना बहुत कए रहल छौ तू। बाप, हमे कंजर नहि करै छियै हौ। कंजर हाँ। जगह नहि करै छौ। सामान अपन छियै, हमे बड़ा बचा बचा खाइ छियै, तऽ तू केहन बात बोलै छै बड़ा कंजर। कनिटा देम तो घटि जेतऽ की? हमे नहि देबा, जा जा, ओन केकरो से लए लिहऽ। कंजर जगना करैत है, बेटा पुतोह केना रहतौ तोरा हाथमे? बाप रे बाप, कन्है से आबै हमरा खैनिये पे फाड़ गिरा दैया ई सब चढ़ि के। बाप कुछ रे नहि बाप। छोड़ि हैं, दै। बाबूजी। हाँ। बा की जानै कहि छियै? रहल हो? सुनियो ने, कहै छी। हाँ। बजल ई आगरा घागरा हमरा कथी साड़ी में छै, सुनै छियै? हाँ, बोलो। हमरा नहिरा से हमर छोटका भाय आबै छै, जानै छियै? आ, बाप। सुनियो ने, कहै छी, घरमे चीनी पत्ती सठल छै, बुझलियै? पहिले मंगा कऽ राखि लेबै तब ने, नहि तऽ की कहत? कहतै दीदीके सास ससुर ओकरा घरमे खर्चा पर्चा नहि छै। तखन आबै छै मेहमान तब जे छै नानै लए बड़ बाजार से दिअ ने टाका, जे छै चीनी पत्ती नानि कऽ राखि लेबै। वएह बात भेलै, हम जे बोलै रहियै, कहै रहै ओहो आदमी से केना रहतै तोरा घरमे बेटा पुतोह। वएह बात छै, हमरा तऽ खा गेलैए सगरेसँ मेहमाने मेहमान। हमे की करियै? टका पैसा हमरा उड़बैमे एक रत्ती नहि अच्छा लागै छै। की करियै? अच्छा, ठीके छै, चाय बना दहो, आबि अच्छा रहल बना छै दै छियै। चाय। दियौ ने बटली भात दियौ। अच्छा ने हम पैसा दए दै छियै। पैसा नहि ने खर्च करैके मोन करै छै, बुझलहो? तऽ अच्छा, हे देखो, बचाइए बचाइ करने छै। हाँ, बुझलो? तऽ दियौ ने। ई ला 2 टका। एकर चीनी ला लियो। ई 1 टका। पत्ती ला लियो आ बनबो। हाँ। मैया गे मैया। आ बढ़िआँ से बचाइए के करने छै काम। जा, कोना के बनबो ने। अच्छा, ठीके हाँ छै। जा। जाइ छी बाबूजी। अच्छा। 3 गो टका देलियै, ओकर तऽ चीनिये पत्ती भए जेतै। हैं, 5 रुपा आओर देतियै तब ने, की कहै छै? की करबो? दूधो लए लेतियै, दूधो लए लेतियै। ओ दूध ले तऽ बाप, की करिए, हमरा तऽ कुछ फोड़े नहि छै। एना करो ने कनिया। जा ने, बगल वाली से लए लिअ तनी पैंचे दूध आ बना देतै चाय ओकरे। की करबो? देतै बगल वाली? देतै ने, ओकरा दए देबै। जा, लए लिअ बगले से, बुझलो? ओकरा दए देबै। अगिला साल कहियो हम घुरा देबै तोहर पैसा वाला दूध। दए जा, हाँ, देतै? जा, आबैयो। अच्छा, ठीके छै, हमे हाँ जाइ जा छी। कर, भिखारी बना कऽ छोड़ि दै मेहमान। चोरा वाली। बाबूजी। कने छौ? अयला मेहमान? आबै हेतै, रास्ते मे हेतै। अच्छा, ठीके छै, आबे दो। बाप, हमरा तऽ मोन नहि करैए से आबे मेहमान हमरा दुआरि पर। कनो से भिखारी बना कऽ राखि देत एना। बाबूजी। गोर लागै छी। खुश रह, बैठ। अयलहो? हाँ, आबि गेलियै। अच्छा, अखन और सब ठीक छै ने? बढ़िआँ से अयलहो ने? हाँ, बढ़िआँ से एलियौ। ठीके अपन छियै। कह, ठीक छ? बढ़िआँ छियै। फेकन काका हे। आबो, आबो, कह। हला खैनी खा ले। खैनी? हाँ, लाबऽ खैनी तऽ खैलिअ। मेहमान एलो हो? मेहमान हे, यहाँ अयला। यहाँ छियौ? हाँ, यहाँ छियै। चाय आर देलहो? है मारि दे, केहन बात बोलै छै? चाय बनि रहल छै। आ, चाय को नहि दिए मेहमान के? चाय देतो तऽ हमहूँ निमटि जैतियन लाट साट मे। नहि। बाबूजी। ई केहन बात बोलै छौ? बाबूजी, बनल छै चाय, बैठतै ने भाइजियो कनिटा बैठतै। चाय बनल छै, आबै छै लेकर पी लेतै। की करतै अपना हैं? आ तू तऽ हमरा बर्बाद करे मे लागल छौ। की हेतै चाय? तू जो ने, हम पिया देबै एकरा। सब दिन कंजरे जगना करैत रहै। देखो तऽ केहन बात पीछो बोलै मे छै, ये मेहमान छै। सामनो मे ये नहीं करैत रहै। हाँ, देखो तऽ, नहि, जो जो। सौ जो तू। तेली के एक तेली भए गेलो यार। कते बोलै छियै? जो, हम दै छियै मेजबान के चाय, पिया देबै। दुल्हिन नहीं कहते तऽ हम चलिए जैतियै। मालिन कहि देलकै बात के माने पड़तै ने। समय ना रहे ने बढ़िया से। ओ बढ़िया से रहे। आबू ने, अहूँ बैठ रहू ने, बात बैठू। आ, बैठो ने, बैठो। बौआ रे, हले चाय पी। आ, दह दह ला नुनू चाय। आ हे हे बे, ला चाय पियो। लेते भाईजी अहाँ चाय। लिअ, पियो पियो। अच्छा, हमहूँ लए ले पियो। हे राखै छी ता। बढ़िया से बनला ने नुनू चाय? ठीके छै। आ चीनी छ ने बढ़िया? चीनी तऽ छै। हाँ, आब वएह ने बढ़िया से बनलै। आ सब कुछ अपना घरेमे छै। हाँ, पूरा जानै बिल्कुल छी। बढ़िया से बनलै। खराबो रहतै तऽ मेजबान कहतै बढ़िए छै, बुझलहो? नहि, बढ़िया बनलै तऽ आ बढ़िए ने कहतै हौ। तब मारि खायके मन छै, कहतै खराब छै। हाँ। हाँ, एना किया बोलै छियै? आ पत्ती छ ने ई बढ़िया पत्ती एहिमे लागल हाँ छै ने? बाबू, पत्तियो बढ़िए छै। टंच छै ने चाय? पूरा टंच छै। हाँ, पियो पियो। अहूँ पियू ने। हे या तनी हमहूँ राखि लेलियै, पी लेबै। आ पियो ने, हमहूँ पी लेबै तऽ ठंडा आबै छै। हाँ। ठंडा में चाय पिए छै? ठंडा जेतै ने तऽ तब हम पी लेबै। तोरा के पियो ने, तोरा के बहुत दूर से एलऽ ने नुनू। दूध छ ने बढ़िया से एहिमे चाय में नुनू? अहाँ जे गुड़ गुड़ पूछै छियै हमरा से, अहाँ नहि पिए छियै? आ, उ तऽ पिए लेबै तऽ वएह पूछै रहियै। आ चीनी आर छै ने, दूध आर बढ़िया से बनायल? सब कुछ बढ़िया छै, अहाँ पहिले पियू चाय। अच्छा। बाबूजी। हाँ, बोलो। चाय पियल भए गेल। आबै छी हमे चौक पर से, हमरा कोन चीज के तलक लागि गेलै यऽ। आ ठीके छै, आबो। आबै छी। अच्छा, हाँ, हमहूँ चाय पी लै छियै, जा। ठीक छै। हाँ। बाप रे बा, ई बेटी चोर सगरे से एते आबै है, भिखारी बना दे। चल, हमहूँ पी लै छियै। अरे बेटी चोर, ई तऽ माछी गिर गेलै एहिमे। केना करियै? भने चलि गेलै ओसभ, अखन तऽ बदनामी भए जैतियै हम। माछी सलाह एहिमे केना? बेटी चोर, आब तऽ ई खराब भए गेलै। एकरा की करियै? फेकबै तऽ नहिए, टक्का लागलैए। एकरा निकालि दे पहिले। अरे बाप रे, एकरा की करियै? चाय तऽ पूरा बेकार भए गेलै। हम्म? टका तऽ एहिमे लागल छै। अच्छा, निकालियै। अरे बाप रे, ई साला बेटी चोद एहिमे किया आबि गेलै? की करियै एकरा? नहि फेकबै तऽ नहि। बा, चीनी लागलै, दूध लागलै, चाइयो पत्ती तऽ सेहो लागलै। फेकबै तऽ नहि, एकरा हम चोबिए लै छी। चाइयो तऽ हमर बचि जायत यही से, कहुना कऽ भए जेतै हमर। नहि नहि, फेकबो तऽ नहि। अरे बेटी चोद, अंदरे ढुकि गेलै। बाप रे बाप, भने नहि कोइ देखलकै, भने यही सब गुजारा करि लै छियै। आ चौरा वाली आ कने गेलो है ना आब? तऽ कहलियै मेहमान पी लेलकै चाय, बुझलो? हाँ। आ हाँ, तऽ हमरो भए गेलै, मोन भरि गेलै। ई लेने जा। हाँ। आ राखि दह आ गरमाए कऽ मेहमानके इएह पिला दिहऽ। साँझ? हाँ, साँझ। गौ माँ, ई चाय अपना भाई के देबै तऽ राखि दिहऽ। नहि पीबै तऽ हम दिअ के फेक दै हे, छियै तब। हे, अरे बाप रे बाप, नहि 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 फेकिए। एहिमे बहुत कुछ लागलै, बुझै छौ? आँय? नहि बुझै छौ तू, हम अपने पी लेबै, जा। तऽ बुढ़बा बाप कहै रे छै बाप। केना हमरा भाई के कते देबै तऽ एहिमे चाय दूध पियै। लागल, गै चीनी माय गे लागल, माय। चाय पत्ती लागल, आँय, हमर से बाप रे बाप, नहि फेकिए। बुढ़बा बड़ बाप रे बाप, हम कंजूस छै, पी लेबै। मक्खी चूस छै बुढ़बा। कतेक एहिमे लागलै सामान? आँय? चीनी लागलै, चाय पत्ती लागलै, दूध लागलै, सेकरा कहै छै फेक दै छै। ठंडा गेलै, ठंडा गेलै, हमही पी लेब। टको तऽ हमर बचत साँझके लिए।